संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोसाई जीक भव्य मंदिर गोआरी सहरसामे अवस्थित अछि। हमसभ गोआरी ग्रामवासी जे सहरसासँ उठा कऽ आनने छी एकरा हिनका आ ई एहिसँ पहिने विराजमान रहथि मत्स्यगंधा सहरसामे। ओतयसँ ऑफर एलै जे अहाँसभ भजनिया छी बाबाजीके आ अहाँसभ अपने गाँव लए जाउ। तऽ 5-10 गोटे मिलि कऽ गेलहुँ आ बाबाके उठेबाक प्रयास केलियनि तऽ ओतुका घटना एहन विचित्र छै जे लोहाके मोट मोट बीम जे देने रही ट्रैक्टर चलबैके लेल से ओ लोहावला बीम मोटा जेना रेलवेवला आबै छै ने पटरी, ओहिपर जे चढ़बै रही तऽ पटरी लीभ गेलै, हँ मुसरि गेलै पटरी, पटरी आ लोहाके, आ एक आदमीके पएरके दबा देलकै। एहन दबेलकै जे ओ कहऽ लगलै, हौ बाप रौ सरबा सब हमरा बचा बचा। तऽ हमसब फेर पुनः बाबाके उठा कऽ आ पुनः जगहपर राखलियनि। आ ग्रामीण सब ओतुका जतेक सदस्यगण कहै कहए लगलखिन जे आब अहाँके गाँव नहि जायत जेथिन बाबा, कतहु आर जेथिन। 1 घंटा 2 घंटा बीतल, किछु देरक बाद लोकसब कहए लागलै, अहाँ सब भजन गाबै छियै, भजन गाबू, जो बाबा मानि जेथिन तऽ मानि जेथिन। तऽ हमसब भजन गाबय लगलहुँ। 2-3 घंटा भजन गेलियनि हिनकर, खूब भजन गेलियनि, प्रार्थना केलियनि, विनती केलियनि आ बादमे वएह पुनः ट्रैक्टर पर आ बाँसक फोड़ी पर बाबा कोना चढ़ि गेलखिन हमरा सबके ई पता नहि चलल आ हमसब हुनकर बाबाके आनने छी। ओहि दिनसँ नित्य भजन भाव साँझके होइ छनि हिनकर आ जे जुड़ै छै नैवेद्य भोग लगबै छियनि बाबाके। इएह जीवनी छै, गाँवमे सब श्रद्धासँ पूजा करै छथिन। बाबा एतौ अन्य कुटी जकाँ अपन चमत्कारसँ सबके चमत्कृत करैत रहैत छथि। बाबाके महिमा, एक तऽ बिछावन जे हम बिछाबै छी भोरके, हुनकर घोकचि जाइ छै। प्रमाण तऽ एकटा ई भेलनि। तकर बाद हुनका नामे नीर ककरो दए दै छियै या फूल दए दै छियै तऽ ओकरो कल्याण भए जाइ छै। ओहिके नामपर बहुत दाता सब आबै छथिन जे कि नीर दियौ, खरम धुआके दियौ या फूल दियौ, तऽ हम दै छी। ओहिसँ बहुत बढ़िआँ रहै छै आ बहुतके उपकार भेल छै बाबाके। जाहि दिनसँ बाबा एलखिन यऽ, एहिठाम स्थापना भेलखिन यऽ, ओहि दिनसँ हिनकर महिमा बहुत छै। गाँवके प्रति, समाजके प्रति लोक हिनका प्रति बहुत श्रद्धा राखले छनि। हिनकर एहन महिमा छै जे एहिसँ पहिने जे एको स्टूडेंट कम्प्लीट नहि करै रहै आ जाहि दिनसँ एलखिन यऽ, हमरा गाँवमे कमसँ कम से 13सँ 14 टा स्टूडेंट अहाँके इंजीनियर भऽ चुकलै, डॉक्टर भेलै। हँ, आ हिनका प्रति पूरा समाजके की एहि पालीके लोकके अथी छनि, हँ, जे आबिके हिनका नामसँ प्रसाद चढ़ाबै छनि, हँ, हिनकर श्रद्धासँ हिनका प्रणाम करै छनि आओर सब जे अथी होइ छै ओहिमे आबिके सम्मिलित। अगिले दिन हमसब स्थापना जे केलहुँ, आब चर्चा की करल जाय, इतना पूरे पंचायत के लोग आबि कऽ एहिठाम, मतलब लड़की से लए कऽ स्त्री तक पूरा अपन कलश लए कऽ अपन श्रद्धा के साथ हिनकर स्थापना बनगाँव तक के लोक आयल छथिन। ओहिमे बोनो गाँवके 25 से 30 व्यक्ति एलथि रहए। एहिठाम कीर्तन भजन पूरा धूमधामसँ केलखिन। हँ, 8-10 टा पंडित रहथि। बड़ा श्रद्धासँ हिनकर ई महिमा तऽ जरूर छै हिनका प्रति सब समाजके जे कि बाबा ताकै छै तऽ बाबा जे छथिन, ई बनगाँव कुटीके सबसँ पहिल मूर्ति छथिन। ई मूर्ति उठि कऽ चलि गेलै मत्स्यगंधा सहरसा आ ओहिठाम जब नया मूर्ति लागल गेलै तऽ ओहिठामसँ बहुत तरहके एहिठाम चैनपुर कि पर्री के आर गाँवके लोक चाहै रहथिन जे हम लए जाय एहि मूर्तिके। एहिठामसँ कीर्तनिया सब गेलखिन रहए, बहुत सारे ग्रामीण सब गेलखिन रहए, तऽ ओहिठामके लोक जे रहथिन, बनगाँवके भी लोक रहै, डी एम साहब रहै आर सब जे रहथिन, सब गोटाके विचार भेलै जे नहि, ई बुआरी ही जायल। एहि दुआरे बुआरी लक्ष्मीनाथ कुटीके एहिठाम हुनकर खराम आ पूजा लए कऽ, मूर्ति लए कऽ हिनकर पूजा होइ रहनि सब दिन। इएह स्थान छै। कमसँ कम 25-30 बरससँ हिनकर सिर्फ मूर्तिके मने फोटोके पूजा पूजा करैत गेल हिनकर। तकर बाद ओहिठाम जब रातो रात जब भेलै जे नहि हम लए जाए तऽ हम लए जाए, लेकिन रातो रात हिनकर महिमा ई चलि एलथि बुआरी, आ ओहि दिनसँ एते छथि। हिनकर एखन तक स्थापना नहि भेलनि रहै, हिनकर अपन घर नहि बनलनि रहै, महालक्ष्मीके घरमे रहथिन। ई हमर सबके महालक्ष्मी घर। तऽ एहि बेरी पूर्ण रूपेण वैदिक मंत्रोच्चारणके साथ हिनकर स्थापना भेलनि, हिनकर अपन भवन भेलनि। हमरा सबके हिनका प्रति बहुत श्रद्धा छै, बहुत श्रद्धा, अटूट श्रद्धा छै। हँ, बुझलियै ने, पूरा समाजके हिनका प्रति बहुत श्रद्धा छै। हे, ओहि इलाकामे ककरो पुछबै ने बुआरीके कुट्टी कुट्टी कहि देबै, बुआरी एहिठाम पहुँचा देब। इलाकामे कतहु के बुआरी जानै छै, कुट्टी पर जानै छै, जाउ ने, कुट्टीके सामनेमे छै। एहन छै जगह छथिन, केओ यदि जाइ छै तैयो प्रणाम, आबै छै तैयो प्रणाम।